हेलो हेलो हेलो। आदरणीय अध्यक्ष जी, प्रमुख अतिथि डॉक्टर सी के राउत एवं संपूर्ण अतिथि उपस्थिति, संपूर्ण जन समुदाय, जनमत पार्टी में लागल रहो, मधेश के कल्याण करो। हम इतने कहना चाहे छी। धन्यवाद। जय स्वराज, जय मधेश। सभी बहुत बहुत धन्यवाद जे छोट मिलके अपन मंतव्य रख के गेला। तो तहिना मंतव्य के क्रम में एहिठाम बजाबे चाहब डांगेश्वरी नगर पालिका के युवा इंजीनियर शंभू शाह जी का। सबसे पहले सब में जय स्वराज भेल कहे चाहे छी। और एहि सभा के सभापति, प्रमुख अतिथि, अतिथिगण और जनमत पार्टी केंद्र सदस्य और अमूल्य समय दे के जे एतऽ आयल छियै अपन दूटा विचार सुनैके लेल संपूर्ण नगरपालिकावासी मधेशवासी के हम इकट्ठे फिर जन जय स्वराज के अभिवादन टकराबै लए चाहै छी। और विशेष करके अहाँ सब तऽ डॉक्टर सी के रथ के भाषण सुनल है अतः आयल हेबै, ताहि दुआरे हुनकरे मुँहसँ अहाँ सब विशेष बात सुनब। लेकिन एहि नगरपालिका के भीतर जे एखन तक भऽ रहल छै कुछ बात अहाँ सबके हम कहै लए चाहि रहल छी। एहि नगरपालिकामे एखन जते भी काम भऽ रहल छै ओकर मूल्यांकन हम अहाँ स्वयं करि लेने हेबै। जब कोनो भी एन जी ओ आ एन जी ओ आबै छै तऽ जनप्रतिनिधि सब खुलि के कहै छै 90% मतलब 90% हम विकास करि चुकल छियै। कि सहीमे अहाँके गामके गली गलीमे और चौक चौकमे कि 90% काम कर देने सब? से अहाँ सब खुद कहू, कर देने सब। और जते भी एन जी ओ के जते वीडियो क्लिप निकले छै एहिमे ओ सब कहै छै हम 90% काम कर चुकल छी। और जकरा 10 क्लास में घंटियो लेल नहीं हेतै ओ स्कूल के अध्यक्ष बन जाए। मतलब अगर हेड सर ओहि दिन नहीं हेतै या कोनो शिक्षक नहीं हेतै तऽ ओकर सट्टा में क्लासो तक ले व्यक्ति स्कूल के अध्यक्ष बनै छै। अहाँ सब केना नहि कहबै शिक्षा में राजनीति होइ छै। अखन 8 कोटे भवन बनि रहल छै ओहिठिना, ओकर अध्यक्ष खुद छियै जे विद्यालय व्यवस्था अध्यक्ष छलै और कोषाध्यक्ष ओहिठिना के वार्डा अध्यक्ष जे निर्वाचित छै ओकर वाइफ कहबै या पत्नी कहबै स्वयं, जे कि जे दिना मीटिंग होइ छै ओहि दिना स्वयं उपस्थित नहि रहै छै। ओ व्यक्ति सब अपन उपभोक्ता बनबै छै, नातेदार रिश्तेदार सबके बना के दै छै। एहन अवस्था छै स्कूल सबके। और अखन तक जनप्रतिनिधि जे निर्वाचित छै ओ सब अखन तक स्कूल में की बीत रहल छै, कोन भी स्कूल में अखन तक नहि गेल छै मूल्यांकन करै लए, कोन स्कूल में की भऽ रहल छै। स्वास्थ्य के क्षेत्र में राजनीति कर रहल छै, अखन तक कोनो गांव में एम्बुलेंस पुजै वाला रास्ता तक नहि बनल छै, जे सीधे गांव गांव से नगर पालिका तक एतै ओ रास्ता तक तैयार नहि भेल छै। देखियौ हेरहा के अवस्था, भीमपुर के अवस्था, बटना औरी के अवस्था और केवलासा के अवस्था देखियौ की छै। तऽ अखन तक ओतऽ से स्वास्थ्य चौकी के लेल जे नगर पालिका में बाटल तक तैयार नहि भेल छै। ग्रेवल करै छै लेकिन ग्रेवल रोलर नहि चलाबै छै और कहत कि हम ग्रेवल कर देने छियै कि रोलर के पैसा ओहिना खा जाइए। ताहि दुआरे हम अहाँके बात बुझऽ पड़तै, आपके जे नेतृत्व छै और युवा के चुनऽ पड़तै जे शिक्षित छै। अगर इंजीनियर के नहि चलाबऽ सकै छै से आदमी एखन ओकर प्रमुख भए जाइ छै। अगर जब इंजीनियर नहि चला सकतै ओकर प्रमुख बन के कोन फायदा? रोड में की भेलै नहि भेलै, कोन मकान केना बनलै ओकर बारे में जानकारी नहि छै और ओ झोरा वाला सब छोटे राजा सब कैसन प्रकार नेता भऽ गेल छै। वही चीज के मिटाबै खातिर आइ डॉक्टर सी के रथ स्वयं एकटा इंजीनियर स्वयं छलै आओर वैज्ञानिक के रूप में छियै और ई एकटा पार्टी बनलै और एहि पार्टी में बेसी से बेसी स्वयं इंजीनियर सब हैत और इंजीनियर सबके एकटा मकसद छै मधेश बनावे खातिर। एकटा मकसद छै मधेश बनावे, हमसब समृद्ध मधेश बनेबै। हर जगह राजनीति में अब इंजीनियर भाग लेबै और इंजीनियर के चलेबै। रोड केना बनतै, केना शिक्षा हेतै, सब कुछ इंजीनियर आब करतै। डॉक्टर बाहर में बैठबै पसीना चुबत, देह से नून जगह पानि निकलत, ई अवस्था छै विदेश में। हमसब विदेश से रहि गेल छियै, हमरो के शौक छै से विदेश में आब किया एहिठिना काम करे, एहिठिना रोजगार पावे, एहिठिना घर बनावे। ताहि दुआरे अहाँ सबसे एकटा उम्मीद रखने छी आप से युवा सबके हाथ में नेतृत्व दियौ। जते भूत भूत छै, एक्सपायर भए गेल छै, ओ सब के से हटाबऽ पड़तै। युवा के हाथ में नेतृत्व दियौ। देखियौ नगर पालिका केना बनै छै, एना बनै छै। ई नगर पालिका के अवस्था केना बदल जाइ छै से अहाँ सब देखब आबे वाला दिन में। अहाँ सब युवा के हाथ में बस एक बेर नेतृत्व दे दियौ, इंजीनियर सबके हाथ में नेतृत्व दे दियौ और देखियौ डिजिटल नगर पालिका ई बनै छै कि नहि बनै छै, से सबके देखा देबै। ताहि दुआरे अहाँ सब जनमत पार्टी के लेल और युवा के एक बेर साथ दियौ। ई पढ़ल लिखल युवा अतबे अहाँ सबसे आह्वान कर रही है, अतबे गुजारिश कर रही है, एक बेर अहाँ सबके युवा सबके चुनू, देखियौ कते परिवर्तन होइ छै या नहि होइ छै। अतबे कहैत अपन दूटा बात एहिठाम हम टुंगियाबल चाहै छी। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद इंजीनियर शंभू शाह जी के। तहिना आब मंतव्य के क्रम में एहिठाम बजाबे चाहब एनआरएम ए कतार के प्रतिनिधि मदनेश चौधरी जी के। हेलो, लाख दलदल हो, लाख दलदल हो, पाँव जमाए रखिए, हाथ खाली ही सही ऊपर उठाए रखिए। कौन कहता है छलनी में पानी रुक नहीं सकता, बर्फ बनने तक हौसला बनाए रखिए। जय जनमत, जय स्वराज। एहि सभा के सभापति महोदय, प्रमुख अतिथि डॉक्टर सी के रोज जी, उपस्थित आदरणीय जन समुदाय, केंद्र सदस्य सबके हम गैर आवासीय मधेसी संघ कतार के तरफ से हार्दिक नमन करै छी, गोर लागै छी, नमस्कार सबके। हमर नाम भेल मदनेश कुमार चौधरी थारू। हमर घर एहिमे है, एहि सबके हम पड़ोसिए छी। अहाँके ई अरना सरबरा हमर घर सरबरा है। हाल हम कटुना बाजारमे रहै छी 25-30 वर्ष से। सब खेती ई सब सब एहिठाम अहाँके सब रहै छै। कनी साइड अहाँके ई कनी साइड एले कनी कथा से जनमत पार्टी के आम सभा के प्रत्येक जिला के आम सभा के अभियान के दौरान हम अहाँके झापा से लऽ के कैलाली तक पहुँच रहे और हम की देखलिए ओहि चीज के बारे में हम शॉर्टकट में कहै चाहै छी। हम देखलिए अहाँके झापा, सुनसरी, मोरंग, चितवन, बांके बर्दिया, कैलाली, कंचनपुर तक ओहिठिना की करने छै अहाँके पुनर्वास के नाम में, पुनर्वास के नाम में पहाड़ से आबि के पहाड़िया सबके बैठा बैठा देने छै। अहाँके जहिना थारू सबके गाँव छै, बस्ती छै, जहिना मधेसी सबके गाँव बस्ती सब छै, ओहिठिना आनि आनि के भरि भरि देने छै। मानि लिअ कोनो वार्डमे अहाँके 5000 बैठा देने छै, कोनो वार्डमे अहाँके 10,000 बैठा देने छै, कोनो वार्डमे अहाँके 20,000 बैठा देने छै। जब पुनर्वास के नाम में अहाँ हमर भूमि में, अहाँ हमर गाँव टोल में जगह संगे अहाँ हमार कथी कहै छै कुछो नहि मिलै छै, ने भाषा मिलै छै, ने भेष मिलै छै, ने रीति रिवाज मिलै छै, ने धर्म संस्कृति जगह संगे कुछो नहि मिलै छै। ओहि आदमी के यदि अहाँ हमर गाँव टोल में आबि कऽ बैठा देतै पुनर्वास के नाम में, तऽ की अहाँ हमर जे छै से मतलब धर्म संस्कृति कल्चर अहाँ हमर वेशभूषा भाषा सुरक्षित रहतै? हमरा तऽ नहि लागै व्यक्तिगत हिसाबसँ जे सुरक्षित रहतै। और ओहि सबके बसेलकै तऽ बसेलकै, लेकिन ओहि सबके जे मत अधिकार जे दऽ देलकै आ तकर बाद उम्मीदवारी अधिकार, मानि लिअ एहि वार्डमे अहाँ जे छियै से मतलब 300 के बस्ती यऽ अहाँके, आ 5000 आनि कऽ 500 आनि कऽ जे छै से मतलब पहरिया आनि कऽ बैठा देलकै, अहाँ कहियो काल्हि चुनावमे जीत सकै छियै? कहियो नहि जीत सकै छियै। यदि उम्मीदवारी अधिकार ओकरा दऽ देलकै तऽ अहाँ हम कहियो कहि कहै छै जीत सकै छियै? तैयो नहि जीत सकै छियै। तऽ एहि चीजके लागि आब एकर विकल्प की? तऽ एकर विकल्प अहाँके एकेटा यऽ, जनमत पार्टी। जनमत पार्टीमे अहाँ सब लागू, और जनमत पार्टी एहि चीजके लेल बहुत सीरियस भए कऽ सोचि रहल छै कि एहि चीजके केना होइके चाही। ठीक छै, पीड़ित छै अहाँ, हमर एकटा संस्कार छै जे आदमी दुआरि पर चलि गेलै ओकरा भूखल केना भगा देबै? नहि, पीड़ित छै, खाइ नहि भेटलै तब नहि मदद हो, बाहर से आबि कऽ घर बनेलकै ने, नहि कोन जरूरी छलै ओकरा आबैके? सब चीज होतै ओकरा पूछतियै भरि पुत्र भरिके। अहाँ हमर देशमे आबैके, हमर अहाँ जगहमे आबैके ओकरा कोनो जरूरी नहि रहै। तऽ ताहि लए कऽ जकरा मतलब शरण तऽ देलियै, लेकिन शरण देलियै तऽ एकर मतलब ई नहि भेलै कि अहाँके ओकरा जे छै से मतलब कपारमे टांग दए कऽ नाचे देबै। अहाँ हमर धर्म संस्कृति भाषा वेशभूषा जे छै से अहाँके जे छै से हम नाश करैके लेल देबै? ओहि लए कऽ सबके हम ई अनुरोध करै चाहै छी आदरणीय जन समुदाय से कि जे अपने सबके जे सबके लागै पड़त जनमत पार्टीमे, दोसर कोनो उपाय नहि है, दोसर नो ऑप्शन। 2 मिनट ही पकड़बै। दोसर बात, अपनो हालमे हाल ही में अहाँके कथी कहै छै राणा थारू जे कि अहाँके कैलाली कंचनपुरमे ओकर बस्ती छै, ओहिठाम गेल रहियै तऽ श्री लक्ष्मण थारू जी आमरण अनशनमे रहे, अस्पतालमे जाके भेटल तऽ ओकरसँ हम बहुत जानकारी लेलियै। ओ जानकारी हिसाब देलकै कि आधा धनगढ़ी राणा थारू रहे, आधा धनगढ़ी हमरो चौधरी थारू छै। लेकिन ओहिठाम हम कोनो एकोटा दोकान नहि देखलियै, कोनो थारूके नहि देखलियै, नहि राणा थारूके दोकान छै, नहि एकोटाके जे छै से मतलब अहाँके ई चौधरी थारूके छै, दोसर कोचिला थारूके ककरो कोनो कुरो नहि छै। सब देखै छियै पारा सब पूरा भरल छै बाजारमे। तऽ कहली कोने गेलै तब? अहाँ कहै छी कि आधा छै थारू, कोने गेलै ओसब? तऽ ओसब जे छै से मतलब आब जे छै से सीमित रहि गेलै अहाँके 44,000 राणा थारू से अहाँके कंचनपुरमे, या 20-25 सौ जतेक हेतै अहाँके कथी कहै छै कैलालीमे। आब राणा थारूके अहाँके ओहिठाम से की करलकै, अलग करिके अपन वोट बैंक खातिर, अपन स्वार्थ खातिर, ओकरा वोट बैंक खातिर जे छै से अहाँके अलग करलकै। एक तऽ पहिले से शोषित छलै थारू सब अहाँके। जब राणा एलै देशमे, जब राणा एलै तऽ राणा कालमे देश सब की करलकै जे थारू सबके जमीन जथा से अहाँके से छीन के पहरिया सबके दऽ देलकै। जेना कोइ सेना साहिब रहै, जनरल रहै, कर्नल रहै, कोइ मुखिया रहै, हदबंदी लगा देलकै जे 20 बीघा खाली अहाँ जमीन नहि राखि सकै छियै। आ ओहि जमीन सबमे की करलकै, पहरिया सबके लगा के बैठा बैठा देने छै। तऽ अखन अहाँ हम जे छै से मतलब सब तरीके से अहाँके ई प्रदेश नंबर 2 अहाँके अहाँ हम बचल छियै। अहाँ हमरा जे छै से मतलब अखन तऽ ओतेक अथी नहि छै, तऽ तैयो जे छै अखन लेकिन एहिसँ बिगड़ल अवस्था छै। प्रदेश 2 से बाहर अहाँ जइयौ तऽ देखबै कि अहाँके जे बिगड़ल अवस्था छै। सुनी, सुन सुन। और दोसर बात हम कहै चाहै छी रेशम थारूके बारेमे। जेना रेशम थारू, माननीय रेशम थारू जी अहाँके राज्य पार्टी से जीतले, ओतऽसँ जीतले, चुनाव जीतले, अहाँके 36,000 वोट लाबलकै, 36,000 समथिंग वोट लाबने छै, जीतलकै। अहाँके ओ आन्दोलन रहै, आन्दोलन भेलै एकटा राजनीतिक आन्दोलन, तकरा जे छै से अहाँके कहैके माने से अपराधी करि देलकै। और कुछ एहन होइ छै ने, कहै छै ने जे अहाँके सुगुआ साँप, जे मतलब धान काटै लए जेबै तऽ धाने हाथ लागत, बुझाइ नहि पड़त जे साँप छियै, आ जब धरत तभी बुझा पड़त कि जे साँप छियै। तऽ ओहन किसिमके सुगुआ साँप अहाँ हमर हर समुदायमे छै। तऽ ओहि सुगुआ साँपसँ की करय पड़तै? अहाँ हमरा सावधान रहय पड़तै। ओहि टाइममे अहाँके देखियौ कथी कहै छै कैलालीके घटना घटलै। कैलालीके कथी कहै छै आन्दोलनके बाद एक महीनाके बाद देखियौ रामजन्म चौधरी मंत्री बनि गेलै, कथी कहै छै अहाँके गोपाल दही अहाँके मंत्री बनि गेलै। हैं, जबकि आंदोलन में ओहो सबके समर्थन नहि, ओहो सब जे छै से मतलब अहाँके आंदोलन करेलकै, लेकिन ई चीज सब जे छै से पदलुप्ता कुर्सी खातिर जे छै से मतलब ओ सब कुर्सी में घुलि गेलै। तऽ एने भाड़ा जे छै से ई सब ओ घटना की भए गेलै, अपराधीकरण भए गेलै। और एहि सबके जे छै से मतलब अखनो जे अहाँके जे छै 11टा राजबंदी छै और रेशम चौधरी सहित करिके अखनो अहाँके जेलमे बंद छै, जन्म के सजा भऽ रहल छै। तऽ ई बात सब अहाँके बुझे पड़तै। रेशम चौधरी, दोसर मजाके बात की छै, रेशम चौधरी अहाँके